सिस्टर। Yes brother. भैया, भैया, हम देखै छी। यहाँ नाला में पड़े में ताकि रातिए भरि में ताकि डाल सब आबि के नोच नोच के खा जेतै अपन। भैया के हेतै बिया, डीजे पर सिस्टर नचतै हो। हो हमर भैया के होतै बिया, डीजे पर हमर बाबू नचतै। हाय। हे! ई की करा? चल! बहुत भऽ गेलो तोरा। बाबू। बहुत समय दऽ देलहुँ अहाँके। आब चलू, निकलू एतऽ से, निकल जाओ। जे गाछ फल दै छै ने, ओकरा नीक जकाँ सेवा सत्कार करै छै और जे गाछ फल नहि दै छै, ओकरा जड़ि भिरा कऽ काटि दै। हम एक गरीब घर के बेटी छी। गरीब घर के हम बाबू कुछ देलकै नहि हमरा सासुरमे, ताहि लऽ कऽ हमरा सासुरके लोक चाहल कि एकरा मारि के अपना बेटाके दोसर शादी कऽ लू। दीदी हमरा गला दाबि के, सब परिवार के लोग हमरा मारि के यहाँ पे धऽ देलकै ग। दहेज चाहिए ना, दहेज करो ना। समझियाना में देते हैं दहेज। बहुत खातिरदारी करेंगे तुम लोगों को बहुत। किसी को बेटी को मारेगा रे? किसी को बेटी को मारेगा? करो छियै, हमरा छोड़ि दिअ ना। चल। आ, आ, मम्मी, आ, आ। चल चल। बाबूजी, ई हाँ, हम अतः हमरा रात के नींद आ दिन के चैन हमर हरायल है। हाय, हाँ तक को हमर घर में गुमती मार के बैसल छी। की भेलै हिनका बाबूजी, की भेलै? हेय! ई नहीं पूछू कि की भेल, ई पूछू कि की भेल। अहाँ के बाप कहलक कि हमर बेटी के बिदागरी होते मात्र अहाँ के एक एक टा सामान अहाँ के पहुंचा देब दरवाजा पर, लेकिन आज 4 दिन हो गेल, अखन तक अहाँ के बाप एक टा सामान तक नहीं पहुंचेलक। अहाँ के बाप गुर्दी मार के ओतऽ बैसल ये। हाय, अतः हमरा रात के नींद आ दिन के चैन हरायल ये। बाबूजी, हम अपना बाबूजी के फोन कऽ के कहि दै छियै कि एना एना बात छै। हाँ, कहिए टा दियो, जतेक हमर सामान ये एक हफ्ता के पहुंचा दे आ 1.5 लाख रुपया नगदी जे बचल ये वो टा पहुंचा दे। आ नहीं पहुंचेला तो यहाँ के ठोट पकड़ो आ सोझे बीच चौराहा पर ठड़ा कऽ दे। बुझलहुँ कि नहीं? गुमती मारि के जे बैसल छी, सबटा बैसनाइ निकालि देब अहाँके। हम चलै छी। हमर बाबूजी एते गरीब छथिन, कतऽसँ एकरा 1.5 लाख रुपया देतै? एक पिकअप सामान कतऽसँ हम बाबू लौते? सासुर में हम एते खेलहुँ, उठल सुला बैया, अरे उठल सुला बैया, आ सार सजनी सबटा लुटलक, कुछो न बचल भैया। दैया दैया गे, कहै छी का हमहूँ मैया मैया, दैया दैया गे। बुझे ढोरबा, सुनलियौ गा, सासुर में बहुते चीज देलको गा। दूर कपार देलकै का, कपार देलकै रे। बुझी कि अपना विवाह में हम ठका गेलियौ का। रो, ओना किया बजै छै? हाँ रे, एकटा टुटलैयो चटाइ नहि देलकै, हाँ, आ न खटिया देलकै। ताहि दुआरे बाबू जे पिनपिनायल है घर में। हम कहलियै पिनपिनायल है। घरबा मिललै तऽ हमरा से खर्चा बर्चा लेबै बियाह के, छोरा किस्म तऽ कम से कम दऽ दे ओहो। कुछ रे, वएह तऽ जे रुमाल के एते एगो पोटरी बान्हल रहै, ताहिमे गोर लगाय के रुपैआ रहै, छहोरा रहै, किशमिश रहै, मनक्का रहै। तऽ की भेलौ? सबटा हमर सार सरोजनी जे मिल के लूट लेलकै का। ये तेरी बुझाली? भला के। हाँ, अब गांव घर के लोग सब मांगे रे, ढोरबा बियाह कऽ के अयलै हन, ला ना छोहरा किशमिश। तऽ मंगतो ना? तऽ हेबे नहि करे। अरे कतऽ तो से देबै? सबके मांगे ने। हमहूँ बियाह केने रहियै ने, तऽ हमरो से सब एनाहिते मांगलकै, तऽ हम सबके देलियै ने। तोरा जाके कहाँ किटकिटनी भऽ गेली? नहि, हम तऽ ठका गेलियौ, ठका गेलियौ का। हाँ, ई बुझी कि फ्रीए में विवाह शादी कऽ लेलियै का। जो रे। फ्रीए। ढोरबा जो, तोरो कोई जवाब नहीं छौ, जो। की कहै छै बलराम, तंग तबाह भऽ गेली हम। आस लगे रही कि ससुराल में एते देत, हमरा मोटरसाइकिल देत, आँय, घड़ी देत, रुपैआ देत, लेकिन कुछ नहि देलक, कुछ नहि। चल! बहुत भऽ गेलो तोरा, बहुत समय दऽ देलहुँ अहाँके। आब चलू, निकलू एतऽ से, निकल जाओ। अब अहाँके कोनो समय दै के बात नहीं छै, बुझलहुँ कि नहीं? तऽ हमर फूल सनक भौजी के कनाबै छह। दाई फोफी, तू ओतऽ बैस गेला बेटी? ए हमर बैसा दाई। बाबू। कुर्सी पर बैस। रह दह, रह दह भौजी। बैस। की बात, किया कहने छी अहाँ? देखै छियै बाबू, की तरह से व्यवहार कर रहल छै हमरा के साथ। ओ कोई बात नहीं, कोई बात नहीं, उठो अहाँ। होय हे बड़ बुजुर्ग, कनि दूगो बाते कहि दे हे, कोनो बात नहीं, उठो। जाउ। देखो तऽ फूल सनक हमर भौजी के बाबू केना करे छलै हन, केना दबारे छलै हन। एना करे के चाहे, ओहन नहीं लेबेली दुल्हन के। कह भौजी, जाओ अहाँ, बैठो तऽ आराम से, आराम से बैठो। ठीक, कोनो तरह के दिक्कत नहीं होते, हम आबि गेलहुँ। नहीं, आब अहाँके कोई नहीं देत कोनो कष्ट नहीं बाबू। दाई, कतऽ तू लै गेला? तू बैस, बैस। गोर बैस। लागै छी। आ निके रहा दाई, निके रहा। आइ हो बाबू। आ की कहै छै? की करै छलही तू? दाई, तू तऽ जानते छी कि तोरा भाई के गला में ई घेघ बन्हा गेलै, घेघ। आ ये हमर बेटा नांगर लूढ़ा केना कोतरिया जो ओकरा कुछ नहीं देते दान दहेज के हैं? अकर बाप गच के आ तब नहीं देलक एकोटा कुछो है। एते तक कि दहेज 1.5 लाख रुपया बकाया छल, से नहीं देलक अखन तक। बाबू, हमरा अफसोस भऽ रहल यऽ। आहो, तू हमरे बाबू छह ना? आ बाबू। आ दाई, केहन सवाल जवाब करे नहि लगल? वएह कहै छियै, कोनो भी सामान छै, कोई भी बात छै तऽ तौर तरीका से नहि होइ छै कि एना धरफड़ा को आँय? एना में तऽ और बात बिगड़ सके है, कोनो बात नहीं बनता एना में। बाबू, जे भी काम होते, जे भी बात होते, जे भी सर सामान लै के छै, ओ सब तौर तरीका से। तौर तरीका से? हाँ। कोन तौर तरीका से आब हम लू? हाँ? बाबू, एगो कहावत नहीं सुने? समय तऽ देलियै भिख मांगा के बेटी के, अखन तक कहाँ ओकर बाप एकोटा सामान लऽ के एलै? हम बात बुझलियै, लेकिन एगो कहावत नहीं सुनने छ? हाँ। की कहा ना? कि काम ओहन करी जैसे कि सांपो मर जा और लाठियो नहीं टूटे। बात बुझल हा? सबटा बात बुझि गेलियो बेटी। बुझि गेला तोहर। ना? सबटा बात बुझि तो गेलियो। जा तू बतानी पर की करे छै अंगना में। अब सारा चीज तू हमरा पर छोड़ दा, हम चल एलियो ना। देख दाई, सबटा कारोबार तोरा पर सब अब सौंप देलियो हन। अब जे करबा के हो तू कर, हमरा ओहि बीच में आ, आ, नजर डाले के कोई अथी नहीं है। हाँ बाबू। हाँ। अब एहि बीच में तोहर कोनो काज नहीं, तोरा जते सामान चाही, जते पैसा रुपया चाही, हर चीज तोरा मिलता, लेकिन चलै छै। तरीका से। बेटी, देख ली हा सबटा बात। अच्छा, हम देख लेब। सम्हारि ली हा, बुझ गेला? बाबू। हम चलै छिया। अब केना सम्हारबै, नहि सम्हारबै, ओ हमरा पता छै, हमरा पता। आ, भाउजी, ये हमर नवकी भाउजी। हाँ दाई। की करै छलियै? कुछ। कहली आउ ना, आउ। अरे, अहाँके ननैद आयल हन आ ननैद के पासमे नहि बैसबै? ओ की है ना कि अहाँके शादीमे हम नहि आबि सकलहुँ, कनि दिल्ली चलि गेल रही घुमै लए। की तै बैठू ने, बैठू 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 कुर्सी पर। नहीं दाई, अहाँ बैसू ओहि पर। ना भौजी ना, अहाँ तऽ मतबरहा घरके बेटी छी, ताहि दुआरे अहाँ कुर्सी पर बैठू। हमरा की, हम तऽ छोट मोट घरके बेटी छी, कतऽ खाड़ भऽ जेबै? अहाँ बैठू। ई की बाजि रहल छी अहाँ? हम बड़का घर के बेटी रहितियै, यही दशा हमरा साथ होइता है? ओ अहाँ बैसू, हम नीचा मे बैसै हाँ छी। कि बड़का घर के बेटी छी? नहि, नहि छी अहाँ? नहि? नहि। तऽ ई सब जे हार उर है से बुझा तब हमर बाबुए पठेने होते ना? हाँ। भौजी। दाय। ओ। बुझी बुझी, आय तू आबि गेला? हाँ भैया, गोर लागै छियै। खोसी दा, खोसी दा। आय गे, केहन भऽ गेला तू? की कहै आँय, छौ? बियाह में तू किया नहीं एलही का? आय। भैया, तोरा तऽ पता हो, दिल्ली चलि गेल छलियै। हाँ, ओतऽ से ओहि जे दिन तोहर शादी छलै, ओहि दिन फ्लाइट के टिकट नहि मिललै, ताहि दुआरे नहि आबि सकलियै। बुझा। हाँ। हम आशा बाती खोज खोज के थाकि गेली कि हमर बहिन आ रहल है, बहिन आ रहल है। खैर, आय, आ नहीं एला तब जाके हम बियाह के कोई केना बात कहै नहीं लागे? भैया, कोई बात नहीं। आब चल लेली ना, आब अपन भौजाई के हम बढ़िया जकाँ देख लेबै। देख ली, देख ली भौजाई। देख नीक लेबै। हौ ना? समझ लेबै, बुझ लेबै। हमर भौजी तो चांद के टुकड़ा छै, केकरो नजर नहीं लागे हमर भौजी के। भैया। अपने से पसंद केने रही, अपने से। ननद भौजाई के बीच बात भ रहल छै, तू कथी करल चलल हा? ओ जा बाबू के बथानी पर तोरा बजबै छलो, जा तू। अच्छा ठीक है, ठीक है, बढ़िया जगह भौजाई से तू बतिया। हाँ, हम अबै भैया। छौ बथानी पर से की। हाँ, बीच में टांग अड़ावा चल आबै छा। कह, जा बथानी पर बाबू गेलो हन, बोलल कहन तोरा कनी ननद भौजाई के इंड्यूरेक्शन होते ना भौजी, हम अहाँ के जनबै, अहाँ हमरा जनबै, केना की होते नहि होते, कियाकि आब जिंदगी भर दुनू कोई के रिश्ता रखे के छै, छै कि नहि छै? हाँ, ई तऽ छै। ताहि दुआरे कहलियै अगर ई हार जे निकालि कऽ दऽ दितियै हमरा गलामे, ट्राई करती, केहन लगै छै? कहाँ लबियौ तऽ कनि लबियौ तऽ, लबियौ तऽ, लबियौ तऽ। कोनो बात नहि। अरे हम अहीँके ने ननद छियै, आँय कि दोसर कोइ चीज अहाँ खिचखिचा रहल छी भौजी एना? आ आहा, कते हमर प्यारी भौजी छै। आहा, अही पका सेट टीको छै। ओ बड़ी सुन्दर लगै छै ये भौजी। कहाँ देखिए तऽ, नीक लगै छै हमरा पर? बड़ नीक लगैए। लाउ लाउ लाउ। हाँ, सुन्दर लगतै ना? बड़ नीक, बड़ नीक। अच्छा, सबटा सेट कानमे छै एहि पक्का गल्ला सेट पक्का तऽ दाइ। ई झूठो के की करबै राखि कऽ? लोक देखे ला तऽ की कहतै? अरे हम छी ने ओहि ला, हम बढ़िया जी का तैयार कर देब, बहुते नीक सजते, सुंदर से। अहाँ शादियों के दिन ने सजल होबे, अते सुंदर से तैयार कर दे। कहाँ लाओ ना। हाँ हाँ हाँ, हमर प्यारी भौजी, पता यऽ हम जे चलि एलहुँ ने तऽ अहाँके अपन मम्मी के, बहिन के, भाई के, बाप के, केकरो कमी महसूस नहि होइतै, केकरो कमी नहि। अरे वाह, बड़ा ही सुंदर ई मंगलसूत्र छै और कते बड़ा वाला छै। भौजी, ई एक काम करू, ई हमरा दऽ दिअ। नहीं नहीं दाइ, सब चीज अहाँ लैए अरे। लेलहुँ लेकिन जे हमर उ अहाँके, जे अहाँके उ हमर, ताहिमे हिचकिचाइ के कोन बात छै? ई मंगलसूत्र हमरा दऽ दिअ भौजी। दाइ, सब चीज अहाँ लैए लेलहुँ लेकिन ई नहि लू, हमरा सुहाग के ना ना निशानी। ना ना ना, ई हमर मन पसंद यऽ, हमरा बहुते पसंद आयल, ताहि दुआरे कहै छी ई मंगलसूत्र हमरा दऽ दिअ। दाइ, जब शादी होइ छै तऽ हर स्त्री के एक सुहाग के निशानी होइ छै। सारे गहना लोक लऽ लै छै दाइ, सब चीज लऽ लै छै, लेकिन एकटा सिन्दूर, ई मंगलसूत्र दाइ कोई नहि लै छै। अच्छा। ताहि लऽ कऽ कहली दाइ। कोई नहि लै छै। ई हमर सुहाग के निशानी, अहाँ हमरा छोड़ि दिअ। कोई बात नहीं भौजी, एकरा हम संभाल कर रख देब। नहीं दाइ। बक्सा में को, पेटी में को ताला मार को, कोई नहीं देखते, तो दुआरे दऽ दू। नहीं दाइ। दऽ दू ई मंगलसूत्र। दाइ, सब चीज भौजी, दऽ दू। दाइ। अगर चाहे छी घर में नीक जिका रहै ला थै दऽ दिअ ना। बुझो मजाक करै छलै भौजी, हमर डर गेलै। ये भौजी, हम मजाक करै छलै, अहाँ डर गेलियै। अखन नहि डराबऽ के छै, कियाकि अभी पूरा कहानी बाकी छै। एकरा तऽ तरपा तरपा कऽ नहि हम घुट घुट के मारल तऽ हमरो नाम नहि फोफी। बाबू। हाँ बेटा। अब की सोच रहल छक? आँय, अब की करबह अहाँ? रे करबे की? आँय, एगो कहावत सुनने छी? कोन कहावत? अरे कहावत इएह छै कि भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ के लेबा की। आँय, कहे के मतलब तोहर? अरे हमर कहे के तात्पर्य ई छै कि आब तऽ तोहर बियाह भऽ गेलौ। हाँ हाँ। आब ओकरा कुछ कहियो नहि सकै छी, कऽ सकै छी? कहाँ कुछो कऽ सकै छी आब? आँय, आब तऽ घर में दुल्हिन बन के आबि गेलै, हमर पत्नी बन के। लेकिन ओहिमे लेकिन लागल छै। लेकिन? हाँ। लेकिन कथी लागल है? देखी बौआ, अखन नव नव बियाह भेल छौ। हाँ। अखन ते मौका छौ तोरा टानै के ससुर से, बुझली कि नहीं? हाँ? अगर पुरना गेलौ, साल दू साल भऽ गेलौ तऽ ओ बात पुरना जेतै। तऽ बाबू तकर बाद ओ बस कहै नहि छै जे बसिएलै से लसिएलै। तऽ तू तऽ कहिते छहक बात पर बात, तऽ ओ बात बुझिते नहि छथिन। आँय, तऽ हमरा आब की कहै छै, हम कहियै? रो कहै नहि छै, सीधा उंगली से अगर घी नहि निकले तऽ उंगली के थोड़ा टेढ़ कऽ लैके चाही, फटाक सन अपने निकलि जाइ। तऽ केना टेढ़ करे पड़तै बतबा, तब ने बुझबै बात हम। केना टेढ़ करे पड़तै? हाँ। अखन के अखन तोरा ससुरबा के हम फोन करै छियै। हाँ। आ ओकरा समय दै छियै, आ जाहि समय देबै आ ओहि समय में पहुंचा देलकै तऽ ठीक छै, ओकरा बेटी के रखबै, आ नहि पहुंचलकै तकर बाद जे सोचने छियै ओ करबे करबै हम, बुझले? अच्छा ठीक है, ठीक है, लगा भक। अरे देख की कहै है। हेलो। हाँ हेलो। की करना है आके? ई समय की कहूँ, गरीब तो छेबे करू, कहियो के हम टाइम लेबे करब हम। हैं? कते अहाँ टाइम लेबियो? हैं? की करबै, हमहूँ तऽ जोगाड़ करबै तब ने हेतै यौ। हैं, सुन लिया एगो बात कान खोल के। हाँ। 24 घंटा के समय दऽ रहल छी अहाँ के। अगर 24 घंटा के अंदर अहाँ जते सारा सामान गछने छलहुँ सामान हमरा, हाँ, आ उ 1.5 लाख रुपया तिलक जे बचि गेल छल उ रुपया लऽ के अहाँ एबै तऽ अहाँ बेटी के रह देब, आ नहीं एबै तऽ अहाँ बेटी के एतऽ से भगा देब। ठीक छै समय, हम जोगाड़ कऽ के हम सब चुका देब अहाँके, छोड़ब नहि कोनो। ठीक छै तऽ राखै छी फोन। ठीक छै, ठीक छै। बाप रे बाप, एहन नहि देखलू हन। हम बुझलियै कहियो दऽ देबै अपन, आ से कंठ पर सवार हमरा भऽ गेल। आ हमरा बेटीके से नहि देबै आ तबाह करबे करतै, तेहन छै नमहन। आ समझ सबसे बेसी घटिया यऽ एहि सबमे, एको रत्ती नहि बुझै छै दया। गरीब छै तऽ केना से देतै नहि देतै, आ धीरे धीरे देबै आ से नहि मानै छै। कहै छै टोटल के टोटल हमरा दै, जते सामान हम गछने छी। अब कहाँ से देबै आ नहि देबै से नहि के। भैया तऽ की सोचलह? के दाइ, हम की सोचबो? आय बाबू जे है फोन बतियेले हमरा ससुर से, बाबू से पूछी ई बात। बाबू की कहलका भिखमंगी के बाप? है, उ भिखमंगा दै वाला नहीं छौ, बुझले कि नहीं? उ कहलकै हम देखै छी, देखै छी। ओ देखै छी के मतलब जखन ते बात लसिएलै बुझ कि बसिए। साल दू साल जकरा बेटी के घर में रहला बसला भऽ जेतै न, एकटा फूटल कौड़ी नहि देवला छै उ भिखमंगा। से तो सही बात कहै छै बेटी। तऽ बाबू ओनाहि तो कहल जाइ है कि जे गाछ फल दै छै न, हाँ, ओकरा नीक जकाँ सेवा सत्कार करै छै, और जे गाछ फल नहि दै छै ओकरा जड़ि भिरा कऽ काटि दै। बहिन, तोरा कहे के की मतलब हौ ई? हमर कहऽ के मतलब ई छ कि एहि भिखमंगा के बेटी के मारि दऽ। मारि दिए? हाँ, मारि दऽ। हमरा बो के मारि देबही तू सब? आइ कैला घबरा गेला तू, कैला घबरा गेला? हो मरत हो ओकरा, कियाकि ई मरत तब ने तोरा दोसर शादी बियाह होतौ। तोहर उमरे की भेल? तू यहाँ कहो तऽ। नहि गे बहिन, अखन जर जुआन छ, जाय गो ताबत ताइ गो बियाह होतै। की हो बाबू? सही बात कहले बेटी। हर बनाय तो भी अपन ननद से हम बियाह करवा देब। तू अपन ननद से? कते सुंदर है लड़की, कते संस्कारी, आ ओकर बाप दऽ कऽ तोरा दऽ लऽ कऽ घर भरि देता, और नहीं तो रोड काट के जमीन जे है सेहो लिखवा देब। गे सही बहिन, बात कहले। हमरा तऽ डर से पुक पुक कऽ रहल छी, है चुप, कहीं जे फंसि नहि जाय बीच में। भैया भैया, तू किया डराइ छ? अरे हम छी न हौ, हम छियै न। बेटी। आँय? तऽ बेसी विलम्ब नहि करे के छै। हाँ, किया कि जब तक ई दोची के बेटी घर में रहतै तब तक भैया के दोसर शादी केना होतै? सही बात कहले। ताहि दुआरे एकरा कंठ दबा कऽ घरे में मारि कऽ फेंक देके, राता राति केकरो पतो नहीं लगतै। कंठ तू ही दाबी है, हमरा से नहीं दाबल पार लगतै। हम दाबि देबै। अरे हम पैर पकड़ लेबै कैस के। हाँ बाबू। छटपटाई नहीं देबै। हाँ। हम हाथ धो लेबै, हाथ पकड़ लेबै। खाली अब देखो कि ओहि धोची के बेटी के केना मारै छियै। जा। सिस्टर। Yes brother. शिकार सामने पड़ल छौ। डन कर डन। ओके ओके फादर। प्यारी दुल्हनिया बड़ी नींद से सुतल है हो बाबू। एकरा हमेशा के खातिर सुता दिया है। सुता दी। नींद बढ़िया जगह पूरा होते। ओकरा हमेशा हमेशा के लिए सुता दी। मार मार। ब्रदर, काम तमाम। काम तऽ तमाम भऽ गेलै। ट्रक से लाश के ठिकाना लिखावे के छै। हाँ, जल्दी कर बहिन, कतऽ फँसि जा। कतऽ कतऽ कतऽ? लाश के ठिकाना लगा, लाश के ठिकाना लगा। हमें पेट हमें पेट। आता आता आबै जाइ जो, चल चला चल चला बाबू, आगे आगे देखा। बाबू, रास्ता साफ करो। आजा, जल्दी जल्दी। खतम लोग छै भैया। भैया, हम तऽ छियै। यहाँ नाला में, यहाँ में, यहाँ नाला में। रातिए भरि ले तार के नोच नोच के खा जेतै अपन जानवर सब, एतै अपन नोच के खा जेतै। एकरा पता हो नहीं चलतै लाश के। हाँ, छोड़ दी। अब जाके माथा पका बोझ हल्का भेला हो बाबू। अब जाके बेफिक्र भऽ जेतै। कते टेंशन दै छला ई। आँय? गए गए गए, आ तक की पैसा रहले? चल ना जल्दी चल। हाँ के। केहन से देख ले तो फंस जेबे। देख लेके तऽ फँसि फंस जेबे। एक बेर प्यारी अपन कन्या के आखिरी बेर मुंह तो देखला, देखला मुंह अपन प्यारी कन्या के। कहाँ है गदैया? गदैया, ये हमर फूल सनक भौजी अब जेतै सीधा हमराज के घर, हमराज के घर अपन भैया के। हम दोसर बियाह करबै, दोसर बियाह। गए। चलो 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 चलो। फंस जेबे, फंस जेबे। चलो बाबू, बाबू, चलो चलो। गे दाइ, कते राति भऽ गेलै, कते सबेरे गेल छलियै। कहलियै जे हरा सब्जी लऽ लेबै आ एबै तऽ जे छै नव नव चूड़ी। दाइ, के छै ई? हमरा तऽ डर होइया कि एना पड़ल के छै, लेकिन ई तऽ लेडीज लागि रहल या। ई चुनरी तुनरी के? दाइ, गे दाइ, ई तऽ नव नवेली दुल्हन लागै छै, पर एना बेहोश? हे भगवान, एकर तऽ नस चलि रहलै या, साँसो चलि रहलै या, लेकिन एना ई नव नव कनिया दुल्हन लागै छै, लागै छै नया बियाह भेलैया एकर। हे भगवान, एकरा एना के एहि खद्धामे धऽ गेलैया? हमरा तऽ किछु समझमे नहि आबै, लेकिन लागै छै कि बेहोश छै। हे भगवान, तऽ शुक्र छै कि हम पानि लऽ लेने छलियै हँ जे प्यास रास्तामे लागि जाय। के छी अहाँ? गर्दन दुखाया। अरे, हम तऽ राही चलती बटोही छी, लेकिन अहाँ के छी? और ये नया नवेली दुल्हन अहाँ लागि रहली हन, लागैया कि नहे नये बियाह भेल हन अहाँके। हाँ दीदी। हे भगवान, देखू, अहाँ कानू ने। और अहाँ के छी और अहाँ एना, अहाँके एना ई खद्धामे ई भरल साँझमे के राखि गेल? आखिर की बात छै, बताउ हमरा। दीदी, हम एक गरीब घर के बेटी छी। गरीब घर के हम बाबू कुछ देलकै नहीं हमरा सासुर में, ताहि लऽ कऽ हमरा सासुर के लोक चाहल के एकरा मारि के अपना बेटा के दोसर शादी कऽ लू। दीदी, हमरा गला दाबि के सब परिवार के लोग हमरा मारि के यहाँ पे धऽ देलकै ग। हे भगवान, ई केहन निदर्द आदमी आइ काल्हि के दुनिया में होइ छै। हैं? अरे अपने आप के भी इंसानियत खो जाइ छै कि दहेज नहीं मिले के कारण अगर नहीं करे के छलै तऽ पहिले कहिते कि हमरा दहेज नहीं मिलल या नहीं करो, लेकिन एक लड़की के जे छै जीवन एना बर्बाद करै छै, केहन आदमी छै। लेकिन कहलहुँ कि अहाँके घर कतऽ भेल और अहाँके कतऽ विवाह भेल यऽ, अहाँके नैहर कतऽ यऽ, किछु तऽ बताउ। झुनापुर के छी, हमर विवाह इएह गाँव में भेलैया। झुनापुर के? अरे ई तऽ हमरा गाँव के बगले में सटल छै, जतऽ जे छै गाँव में हमसब आन जान करै छियै। लेकिन झुनापुर के छी, अहाँके ससुर के की नाम भेल, अहाँके बर के की नाम भेल? हमरा बर के भेलै ढोरबा। अरे तोरी के, यानी ढोरबा अते चंडाल निकलता सोच नहीं सकै छलियै। अरे केना अहाँके माय बाप ओहि दरिन्द्र के जाल में फंसा देलक अहाँके? अहाँ सबके जे छै किछु अहाँ सबके राय विचार लऽ कऽ नहि केलियै ओहि दरिन्द्र के घर में विवाह? दीदी ई काम हमर ननैद करा रहल छै, ओकरे सबके काम छै। ओ खैर कोई रहे, अरे अहाँके ननैद रहे चाहे ससुर रहे चाहे दुल्हा रहे, ओकर सबके जे छै हम सबक सिखा के रहबै। अहाँ हमरा साथ चलू। भैया के हेतै बिया डीजे पर सिस्टर नचतै हो, हो हमर भैया के होतै बिया डीजे पर हमर बाबू नचतै, बाबू नचतै, हाँ बाबू नचतै, बाबू नचतै, हाँ सिस्टर नचतै। हमर भैया नचतै, हाँ भैया नचतै, तोहर भैया नचतै, हमर भैया नचतै। हमर भैया के होतै बिया पर छान ओकर सिस्टर करतै। हाय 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 यो हमर बेटी कतऽ गेलै? खूब दूध नाच बाबू। हमर ससुर जी अपन बेटी के खोजे ला एलै हन। अरे खोजियै ना समझी खोजे जा, खोजे जा हमको का दे। खोज लो, खोज लो घर में जा पूरा घर में हो जा समझी। अरे कोना कोना यहाँ खोज लिया, कौन कोना में यहाँ का बेटी नुकिया लिया, खोज लिया। बेटी से मिल गेलै, भिखारी बेटी से मिल बड़ा बेटी। बेटी मिलल कहाँ या कतो बेटी नहीं मिलल ना। अरे रहतै तब ना मिलतै। तोहरा बेटी के, तोरा बेटी के खत्म कर दियो। बेटी गई बेटी। हमर बाबू के कह के मतलब हमेशा हमेशा खातिर टिकट कटा। आ वहाँ के टिकट कटा देलियै हन, यहाँ से वापस नहीं आ सकै है। हिनकर बेटी वापस नहीं एतै आ हम अपन भैया के परछन करबै, चुमान करबै, दोसर शादी करबै, नहा उतारबै, हमर भैया दूल्हा बनतै, दूल्हा फेर से घोड़ी चढ़तै और हमरा एते दहेज मिलतै। दूल्हा बनेगा तो बारात नहीं ले जाइएगा हम लोगों को। ए बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल, निकल बाहर, निकल बाहर निकल। बाप भाई बारात चले ला। हम बुझी गए पुलिसवा के के खबर कर देलकै। बाहर निकल, बाहर निकल, निकल बाहर। धन्य मारे। आ खींच के निकालो बाहर इसको, खींच के निकालो, निकालो बाहर, बाहर निकालो बाहर खींच के। जखन जे जुलुम केली तखन तू ई नहीं सोचली कि हमरा आगे परिणाम की है। बाप रे, चार चार को संग्रह छै एको। दरोगा साहब, दरोगा साहब, दरोगा साहब। भाजी भाजी दरोगा साहब, दरोगा साहब, दरोगा साहब। गोर लगै छी, गोर लगै छी। बहुत समरे एको गो ने आ बियाह करे आ चार चार गो, ककरो जीवन बर्बाद कर दी, ककरो मांग भर के उजाड़ दी। इंस्पेक्टर साहब दहेज देगा, दहेज दे दू, तू दहेज दे, मार इसको, मार। औरत के दर्द तू नहीं समझलही कि औरत, औरत के, औरत के दर्द नहीं समझलही। मारली। तू कैसा बाप है? कैसा बाप कैसा बाप है? दहेज के कारण दूसरा बेटी को मारेगा तू, बेटी को मारेगा रे? हाँ? दहेज चाहिए तेरे को, दहेज चाहिए तेरे को। चल चल दहेज देता हूँ मैं इसको, चल। घसीट के ला जा थाना में। अब जिंदगी भर जेल में सड़। समझ समझ, अरे नहीं बचा बाप, अब जेल बाप सड़ गया। दहेज चाहिए ना, दहेज करो ना, समझियाना में देते हैं दहेज। बहुत खातिरदारी करेंगे तुम लोगों को, बहुत खातिरदारी करेंगे। चलो दहेज के लालच में किसी को बेटी को मारेगा रे, किसी को बेटी को मारेगा। छोड़ दिया ना। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अपना समाज में अपना गांव घर में अक्सर एहि तरह के घटना देखऽ के मिलैया। अखनो नहीं जाने कते बेटी के दहेज के कारण रोज मारल जाइए, कतेको बेटी के आगि लगा के मारल जाइ छै, कतेको बेटी फांसी लगा के मरै छै। आखिर की है कि गरीब के बेटी के बियाह नहीं हेतै, कि गरीब के घर नहीं बसतै? एहन कखनो नहीं हेबाक चाही। दर्शक बंधु, दहेज एक अभिशाप बनि कऽ अपना समाज में अखन बैसल अछि, जे नहि जानि कतेको बेटी के जान हर दिन लऽ रहल यऽ। दर्शक बंधु, हम तऽ इएह कहब कि अपन मिथिलासँ अपन राज्यसँ दहेज बिल्कुल खत्म भऽ जेबाक चाही। सरकार एहि पर में कतेको अभियान निकाललक, फिर भी जाकऽ तैयो जाकऽ लोक सब नहि छोड़ै छै, चोरा छिपा कऽ धन देबे करै छै, चोरा छिपा कऽ तिलक दहेज देबे करै छै। लेकिन बिल्कुल गलत बात यऽ। ने दहेज लिअ ने दहेज दिअ, दहेज लेना देना अहाँ सब बंद करू, दहेज मुक्त मिथिला बनाउ अपने सब। अगर वीडियो अपने सबके पसंद आयल हुए तऽ जरूर कमेंट के माध्यम से अहाँ बतायब जे केहन लागल ई वीडियो अहाँके। बस समाज के कुरीति के ऊपर में हम वीडियो बनेलहुँ हन, एकरा दिल दिमाग पर में अपने सब नहीं लेब और एकरा दोहराबऽ के कोशिश सेहो नहीं अपने सब करब। हमर सबके मकसद वीडियो बनाबऽ के कनिको नहीं यऽ कि ई वीडियो के देख कऽ अहूँ सब घर पर में शोषण दमन करियौ पुतोह के, एहन कोनो हमरा सबके मकसद नहीं है। हम सब चाहै छी कि अहाँ सबके एक सीख मिले वीडियो से और एहन चीज अपना समाज से खत्म हेबाक चाही। दर्शक बंधु, एहि तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके A M film production YouTube channel के सब्सक्राइब करू, Facebook page Maithili comedy Dhorba ओकरा फॉलो करू। हर दिन एहने मोटिवेशनल ज्ञानवर्धक वीडियो देखऽ के मिलत। घर बैसल पूरा परिवार के साथ अपने सब देख सकै छी ज्ञानवर्धक वीडियो। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।